जे अहाँ कहलियै जे सुइसँ लऽ कऽ पेन तक जे भी किछु शिकायत छनि, पंचायती स्तर पर जे दिक्कत छै से लऽ कऽ जनप्रतिनिधि सब अहाँ तक आबैत आओर कागजी कार्रवाई अहाँ करबै, तऽ ई ई सिर्फ पहल छै या ई आगू होइत रहतै? पूरा अहाँके कार्यकालमे ई चीज हमरा सबके देखऽ लए भेटत? ई चीज अहाँ जनतासँ पुछबै, अहाँ आम जनता, ग्रामीण जनतासँ पुछबै। आवास पर आबै छथिन, ऑफिस पर आबै छथिन, व्हाट्सएपो पर हमरा जे फॉरवर्ड कर दै छै कि ई हमर समस्या छै, ओकरा जरूर हम प्रोसीडिंगमे लऽ कऽ फॉरवर्ड कर दै छियै। ई हमर एजेंडा छै। दिनमे जतबो आबै छै आवेदन, शाममे 5 बजेके बाद सबके हम फॉरवर्डिंग कर दै छियै आगू। आ हम नहि देखै छियै कोन क्षेत्रके छै, कोन ब्लॉकके छै। हमर पंचायतके, अपना निजी पंचायतके छै, कियाकि हमहूँ अपना एक क्षेत्र संख्या 49सँ जिला परिषद छियै पहिले, फेर बादमे चेयरमैन छियै। तऽ से भेदभाव बिल्कुल हम नहि देखै छियै कतऽसँ लोकेशन छै। जिनकर जे समस्या छै, फॉरवर्डिंग भऽ जाइ छै। एमएलसी के चुनाव आबयवला छै आओर अहाँके माँ जे छै से भावी प्रत्याशी छथि, तऽ ओहिमे केहन समर्थन देख रहल छियै लोकके? हर पंचायतमे अहाँ सब जा रहल छियै, ब्लॉक वाइज जा रहल छियै, तऽ केहन लागि रहल अइ कि केहन समर्थन छै? हम तऽ घरक लोक छी, अहाँ जनतासँ ई क्वेश्चन करियौ कि केहन समर्थन लगै छै। हम तऽ जरूर कहबै कि बहुते अच्छा छै, बहुत बढ़िआँ छै। जनताके बहुत स्नेह प्रेम भेटै छै। जनतासँ ई क्वेश्चन अहाँ करियौ, अहाँके आंसर जनता देतै एकर। ओ तऽ हमरा देबे केलथि हँ, खैर हुनका सबसँ बात केबे केलियनि हँ, तैयो अहाँके जे रुझान लागि रहल हँ ताहिके प्रति। देखियौ, मेन हमरा आरके जे एजेंडा छलै सम्मान समारोहके, ई अध्यक्ष पदसँ छलै कि जनप्रतिनिधि जे चुनि कऽ आयल छै उनका करबै। बादमे ई डिसीजन एलै कि एम एल सी उम्मीदवार विधान परिषदके मम्मी खड़ा रहथिन। लोकसब ई चर्चा आनि देलकै कि नहि, ई एम एल सी के कैम्पेनिंग छै, एम एल सी के कैम्पेनिंग छै। तऽ अहाँ सब तऽ मीडिया छी, हमरा बताउ, पिछला 3 टर्ममे सम्मान समारोह कोनो विधान परिषद कैंडिडेट एना करने छै? नहि करने छै। ई जनता अपने कहै छै, एक बेर जीत कऽ जाइ छै, दोबारा फेर चेहरा नहि दिखबै छै। हमसब तऽ अपना एक इनिशिएटिव स्टार्ट करलियै हन आओर लोग ओ हमरा ट्रेंड के देख कऽ कॉपी चालू छै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में एखन हम अहाँ सबके स्वागत बासोपट्टी मधुबनी से कऽ रहल छी और एखन एतऽ जे छै से सम्मान समारोह चलि रहल अछि जिला परिषद अध्यक्ष बिंदु गुलाब यादव द्वारा और एमएलसी चुनाव प्रत्याशी अंबिका गुलाब यादव द्वारा। लगातार जे हुनका सबके आवास पर अपने सब सेहो देखलियै जे सम्मान समारोह जहिया से जिला परिषद अध्यक्ष बनलथि है ओहिके बादसँ लगातार चलि रहल छै आओर आब प्रखंडे प्रखंडे जाकऽ जे छै इस सम्मान समारोहके आओर विस्तृत रूप देल जा रहल छै। तऽ हम कोशिश करब जे हिनकासँ बात करी आओर जानियनि जे इनिशिएटिव जे छनि से तकर की, तकरा की रूपे देख रहल छै। मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। तऽ ई जे इनिशिएटिव छै जे जनप्रतिनिधि द्वारा जनप्रतिनिधिके सम्मान केनाइ, तकरा कोन तरहे देख रहल छी? देखियौ, ग्राम लेवल पर जे पंचायत प्रतिनिधि चुनित आबै छथिन, हुनका आरके मान सम्मानके हमेशा शिकायत रहै छै कि नेता बनि जाइ छै, विधायक बनि जाइ छै, M P M L A बनि जाइ छै, लेकिन ओसभ कखनो हमरा दरवाजा पर फेर पलटि कऽ नहि आबै छै, एना दौरा करै छै। तऽ जे दिनासँ हमर चेयर भेलै हन, अध्यक्षके चेयर, हमरा जनताके बहुत स्नेह आओर प्यार भेटलै हन, तऽ हमरा इन रिटर्न हुनका कुछो सम्मान देनाइ छलै। आ बुझलियै कि सम्मान समारोह सबसँ बेस्ट वे छै ज्यादासँ ज्यादा प्रतिनिधिसँ भेँट घाँटो करनाइ, हुनकर पंचायतके समस्याके सुननाइ, बस इएह एगो एजेंडासँ सम्मान समारोह। एकटा चीज हमरा बहुत नीक लागल जे अहाँ कहलियै जे सुइसँ लऽ कऽ पेन तक जे भी किछु शिकायत छनि, पंचायती स्तर पर जे दिक्कत छै से लऽ कऽ जनप्रतिनिधि सब अहाँ तक आबैत आओर कागजी कार्रवाई अहाँ करबै, तऽ ई ई सिर्फ पहल छै या ई आगू होइत रहतै? पूरा अहाँके कार्यकालमे ई चीज हमरा सबके देखऽ लए भेटत? ई चीज अहाँ जनतासँ पुछबै, अहाँ आम जनता, ग्रामीण जनतासँ पुछबै। आवास पर आबै छथिन, ऑफिस पर आबै छथिन, व्हाट्सएपो पर हमरा जे फॉरवर्ड कर दै छै कि ई हमर समस्या छै, ओकरा जरूर हम प्रोसीडिंगमे लऽ कऽ फॉरवर्ड कर दै छियै। ई हमर एजेंडा छै। दिनमे जतबो आबै छै आवेदन, शाममे 5 बजेके बाद सबके हम फॉरवर्डिंग कर दै छियै आगू। आ हम नहि देखै छियै कोन क्षेत्रके छै, कोन ब्लॉकके छै। हमर पंचायतके, अपना निजी पंचायतके छै, कियाकि हमहूँ अपना एक क्षेत्र संख्या 49सँ जिला परिषद छियै पहिले, फेर बादमे चेयरमैन छियै। तऽ से भेदभाव बिल्कुल हम नहि देखै छियै कतऽसँ लोकेशन छै। जिनकर जे समस्या छै, फॉरवर्डिंग भऽ जाइ छै जरूर। अहाँ अपना आपके पूरा जिलाके अध्यक्ष लै छियै तऽ ओहि हिसाबसँ काज करै छियै। एकटा चीज आओर नीक लागल जे खेलकूद सम्बन्धित जे ई मधुबनी स्टेडियम छै, तकर हमसब 1.5 साल पहिले हमर सबके जे सम्पादक छथिन तकर रिपोर्टिंग केने रहथि आओर देख कऽ बहुत खराब लागल रहए। ताहिके प्रति जे अहाँके इनिशिएटिव छै ई बड़ नीक लागल। तऽ ई कतेक दूर आगू जेतै? मतलब स्टेडियम चालू हेतै, लागि रहल छै कि ओहिमे खेल फेरसँ शुरू हेतै? देखियौ, हमर जे बचपन छै, हमरा जे सुख सुविधा भेटल छै, हमर हमेशासँ इएह कोशिश छै ओ सुख सुविधा आम जनताके ग्राम लेवलपर भेटैके चाही। अध्यक्ष बनलाके बाद सबसँ ज्यादा समस्या जे एलै हमरा सामने ओ छलै स्टेडियमके लऽ कऽ। हमरा पहिले एहन सोच छलै कि 10-5 स्टेडियम हेतै जिला स्तरपर, बादमे पता चललै नहि, एकेटा स्टेडियम छै, ओहो स्टेडियम बहुत बुरा स्थितिमे छै, वाटर लॉक छै पूरा। दिशाके मीटिंग जे होइ छै हमरा आरके सांसद जीके अध्यक्षतामे, ओहो मीटिंगके एजेंडामे स्पोर्ट्स टॉपिक कतहु नहि छलै। हम डी एम के ओहो दिना रिक्वेस्ट करलियै कि स्पोर्ट्स टॉपिक किया इंक्लूड नहि छै, अगला मीटिंगमे स्पोर्ट्स टॉपिक अहाँ इंक्लूड करियौ, कियाकि स्पोर्ट्स रिलेटेड हमरा लग बहुत सारा क्वेश्चन छै और हमरा चाही कि जनताके ओ equipments related to sports, running track रहू, ओपन जिम रहू, पार्क रहू, स्टेडियम रहू, सब सुख सुविधा जितना जल्द हो सके जनताके बीच हमरा देनाइ छै, युवाके बीच देनाइ छै। Because sports सिर्फ अहाँके खेलै खातिर नहि छै। जेना एम एस धोनी ने नाम कमौने छै, झारखण्ड बिहार जखन छलै तखन एम एस धोनी एतुक्कासँ स्पोर्ट्स पर्सन एज एन इण्डियाके रिप्रेजेंट करै छथिन। ओनाहिते हमरा अपेक्षा छै कि बिहारसँ बहुत लोकसब ओलम्पिकमे जाय, गोल्ड मेडल, सिल्वर मेडल सब, ओते योग्यता छै कि ओ स्टेटके नामपर आनि सकै छै। तऽ स्पोर्ट्स सुविधा जल्दसँ जल्द उपलब्ध करबै, ई हम प्रयास करै छियै। जे बात रहलै अहाँके स्टेडियम पर, स्टेडियमो पर डी एम के हम कहने छलियै तऽ डी एम गेल छथिन, एक दिना निरीक्षण करके आयल छथिन। अखन कनि ओहिपर स्लो डाउन वापस भऽ गेलै हन। तुरन्ते हमरा हुनकर मीटिंग जल्दिए छै आ एहिपर फेर रिक्वेस्ट करबै कि एक्सपेडाइट कर कऽ स्टेडियमके रनिंग कंडीशनमे युवा खातिर आननाइ जरूरी छै। तऽ छोट स्तरसँ ऊपर तक, जेना वार्ड सदस्य, मुखिया, जिला परिषद, तहन जिला परिषद अध्यक्ष छियै अहाँ, तऽ कोन तरहक चुनौतीके सामना करऽ पड़ै छै? सबके समानता बैसा कऽ काज केनाइ या सबके बजा कऽ एहि तरहसँ मीटिंग केनाइ, काज पर ध्यान देनाइ? जी देखियौ, तऽ हमरा सबसँ मान इएह छै कि तालमेल रहैके चाही। अखन अहाँ देखबै वार्ड सदस्यगणके बड़ खुशी होइ छै कि अध्यक्ष हमरा बीच आयल छै। 3 टर्ममे जे अध्यक्ष भेल छै हुनका आइ तक हुनका नाम पता नहि छै, हुनकासँ भेँट नहि भेल छै। आइ आवासो पर ई सब आबै छथिन, इनको ई जानकारी छै कि अध्यक्ष हमरा भेँट होइ छै, दिनमे जाउ, शाममे जाउ, जखन जाउ। आ मेन ई छै तालमेल जे हम कहलियै, जे कनेक्ट होइ छै, कड़ी होइ छै, ओ तखने मजबूत हेतै जब एक प्रतिनिधि नाला बनबै छै तऽ दोसर सड़क बनबै छै। तऽ ओ कड़ी स्ट्रॉन्ग करै खातिर, मजबूत करै खातिर एक दोसरसँ जे कन्धासँ कन्धा मिला कऽ राजनीति करनाइ छै से बहुत जरूरी छै। आ एहिपर सब प्रतिनिधि एग्री करै छै आ इनका आरके ई सोच अच्छा लगै छै। अहाँ देखबै गाइडलाइंसमे बहुत लिमिटेड गाइडलाइंस छै पंचायती चुनावमे प्रतिनिधि आरके। 15वीं वित्त आयोगमे अहाँ देखबै नालाके निर्माण रहू कि सड़कके निर्माण रहू, छठ घाटके निर्माण रहू, बहुत लिमिटेड गाइडलाइंस छै। तालमेल नहि रखबै तऽ धरातल पर कोनो काम अहाँके दिखाई नहि देतै। जी, एमएलसी के चुनाव आबयवला छै आओर अहाँके माँ जे छै से भावी प्रत्याशी छथि, तऽ ओहिमे केहन समर्थन देख रहल छियै लोकके? हर पंचायतमे अहाँ सब जा रहल छियै, ब्लॉक वाइज जा रहल छियै, तऽ केहन लागि रहल है कि केहन समर्थन छै? हम तऽ घरक लोक छी, अहाँ जनतासँ ई क्वेश्चन करियौ कि केहन समर्थन लगै छै। हम तऽ जरूर कहबै कि बहुते अच्छा छै, बहुत बढ़िआँ छै, जनताके बहुत स्नेह प्रेम भेटै छै। जनतासँ ई क्वेश्चन अहाँ करियौ, अहाँके आंसर जनता देतै एकर। ओ तऽ हमरा देबे केलथि हँ, खैर हुनका सबसँ बात केबे केलियनि हँ, तैयो अहाँके जे रुझान लागि रहल हैत ताहिके प्रति। देखियौ, मेन हमरा आरके जे एजेंडा छलै सम्मान समारोहके, ई अध्यक्ष पदसँ छलै कि जनप्रतिनिधि जे चुनि कऽ आयल छै हुनका करबै। बादमे ई डिसीजन एलै कि एम एल सी उम्मीदवार विधान परिषदके मम्मी खड़ा रहथिन। लोकसब ई चर्चा आनि देलकै कि नहि, ई एम एल सी के कैम्पेनिंग छै। एम एल सी के कैम्पेनिंग छै तऽ अहाँ सब तऽ मीडिया छी, हमरा बताउ पिछला 3 टर्ममे सम्मान समारोह कोनो विधान परिषद कैंडिडेट एना करने छै? नहि करने छै। ई जनता अपने कहै छै, एक बेर जीत कऽ जाइ छै, दोबारा फेर चेहरा नहि दिखबै छै। हमसब तऽ अपना एक इनिशिएटिव स्टार्ट करलियै हन आओर लोग ओ हमरा ट्रेंडके देख कऽ आब कॉपी चालू छै। बहुत बहुत धन्यवाद मिथिला मिरर में समय। Thank you, thank you. तऽ ई छलथि तऽ बिंदु गुलाब यादव आओर जाहि तरहसँ सम्मान समारोह कऽ रहल छथि आओर जाहि तरहसँ कहि रहल छथि जे जनप्रतिनिधि सबके जुड़ाव कोनो काज लए बहुत जरूरी छै। अगर तालमेल नहि रहतै तऽ फेर कोनो काज धरातल पर नहि उतरतै आओर जनप्रतिनिधि सब अलगे तरह एहि सम्मान पाबि कऽ खुश छथि। कोनो अपर लेवलके जनप्रतिनिधि द्वारा अगर हर जनप्रतिनिधिके सम्मान देल जाइ छै तऽ इहो अपना आपमे एकटा बड़का बात छै। तऽ एहिना हमरा सब सङ्गे बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बासोपट्टी, मधुबनी।